काका ओ फुकन का फुकन काका हो। हाँ, के छियै? नहीं यौ काका। नहीं है बाबू। कतऽ गेलियै? कथी काम छल से? घर में खलियै रामायण पाठ करेबै। हाँ, बुझलियै? हाँ। ओकरे दल दे लेलियै बुढ़बा के। ए। कतऽ यऽ? गेल छै की कहै छै भागवत सुनै लए बुढ़बा बुढ़िया। रुकू ने, हम कुर्सी लाबि कऽ दै छी, बैठ रहू। नहि, आब बुढ़बा नहि यऽ घरमे तऽ की कुर्सी लाबबै? जाइ छियै, आओर काम छै भाभी। हाँ। भजी हे। हाँ। आ की कहै छै भैया आर नहि देखै छी, कतऽ गेलियै? भैया तऽ आयल छल बुझलियै, लेकिन चलि गेल। भेटल छलै, कहै छलै एक महीना रहबै घरमे। नहि, एक महीना केना रहतै? जाहिठिना बुढ़बा रहतै ताहिठिना एक महीना रहऽ देतै? नहि रहऽ देलकै। कहल ओ ट्रक चलबै लए आइ काल्हि गेल छै कहाँ। ए, एगो उम्हर से आयल तऽ ट्रक चलबै लए पठा हँ। देलक। एक महीनाके छुट्टी देने छलै बुझलियै, ऑफिस ओतऽ जतऽ करै छै कंपनीमे काम, तऽ कहलकै एक महीना घरेमे रहबै। आ बुढ़बा कान गेलै, कोन जोगाड़ लगेलकै नहि लगेलकै, गाड़ी चलबै लए पठा देलकै। कहलकै बेटी कुमार छै, हमर ननद बाहरमे पढ़ै छै ने। हाँ, हाँ। तऽ आब बियाह करतै कहाँ तू। एकर मतलब अहूँके दुखे यऽ कहऽ पड़लै। तऽ दुखे छेबे केलै की। की करबै हे? हमरा हमरा तऽ बुझाइत रहैए जहियासँ हम बियाह करिके एली ने एहि घरमे, हम घरवला खातिर नहि, हम की कहै छै नौकरानी बनि कऽ एतऽ चलि एली, बुझलियै कि नहि? खाली ई काम करू, काम कर, ओतने करैत हमर जिन्दगी कटि जेतै बुझाइ हइ। तऽ इएह सब करिके ने लोक बूढ़ भए कऽ मरि जाइ छै। बियाह जखनसँ होइ छै ने तऽ घरेके टहल बजबैत बजबैत बकरी पठरू दुनियादारी सब चीज। खैर, कोनो बात नहि, लेकिन भैया नहि यऽ घरमे तऽ दुखके बात छै। कनि दिना रहना चाही, लव तब बियाह करना छियै। से से हमर बुढ़वा बुढ़ियाके आँखिमे कोट करै छै सबसँ। बुढ़वा काल जे घरमे भए गेल छै, उहे पठा दैत रहै छै। एकटा गप कहू तऽ, हरदम बुढ़बेके कहल पर कथी लए नाचै छी अहाँ? अहाँ कथी अपना करू? हिसाबसँ कनि मनि काज करू आ आ, आरामो करू जे से बात बोली छै। छै, आँखिमे काउंट करै छै। एक रति बात करे के मन होइ छै मर्दवा से तऽ बुढ़वा लए जा जा पड़ै छै मोबाइल मांगे लए। बुढ़वा लए मोबाइल लै छै तब बात करै छियै। एहन दिन दुनिया चले। बुढ़वा रे साँझ के सुति रहै छै, मर्दवा कहै छै हमरा साँझ के गप करिह। ए। कहू, आ दुपहर के मर्दवा के छुट्टी नहि होइ छै। तऽ गप करबै अखन भैयासँ? मोबाइल लिअ। हँ, अहाँ छै। ले। छै, मोबाइल छै की। दिअ ने, बात करै छी, कए दिन से बात नहि केलहुँ छियै। मोबाइल हे लिअ। ये ने सुनू ने बुआ ये। हँ। बुढ़वा सब तऽ मोबाइल नहि मांगैत रहै छै, पिताइत रहै छै बुढ़वा। अहींसँ कखनो काल मांगब ने तऽ मोबाइल दए देब की? हेतै, लए ले मोबाइल। हम अपन टाल बाड़ीमे तऽ हरदम आबिते रहै छियै लार लाबै लए, लार लए जाइ लए। तऽ हम नहि हैत तऽ किछो लए कऽ फेकै लए जायब ओहिठिना, मोबाइल लए लेब, गप कए लेब। ठीक छै, ठीक छै। ये ने सुनू। मोबाइले छियै तऽ आँय। हे, कनी देरके बाद अहाँके मोबाइल दए देब, हम बातचीत करिके हेतै ने से। अच्छा, कए लिअ ने एखन सामनेमे, फेर हमरो काज पड़ै छै ने। आ अहाँके सामनेमे केना गप करियै से कहियौ तऽ। हम मोबाइल बोलू अहाँके घरे पुगा देब, हेत ने? हेतै। आँय? हेतै। बुढ़बा आर कोनो से चलि एतै फेरो तऽ देख लेतै, हम राखि लै छियै ताले। सएह तऽ, मोबाइलमे 12 चीज छै, उड़ायब नहि किछो, बुझलियै ने? नहि नहि, नहि उड़ायब, नहि उड़ायब। हँ, आ हेतै, मोबाइल हेतै। हमरा पठा देब। एना सुनू ने, हम जे मोबाइल लेली ने हाँ। से हमर बुढ़बा बुढ़िया जे अथियो करत तऽ कहब नहि ओकरा, हेतै नहि। ने? नहि कहबै, नहि कहबै, लेकिन रामायण पाठ वाला बात कहि दे बुढ़बा के। हैया एलै बाबू। ओहो काका, गोर लागी। हाँ। सुगन का। अरे। हाँ। तोरा बुझऽके चाही ने, तू समाजमे नहि रहै छी। घर पर रामायण पाठ कहलिए करबै तऽ कहलकै जो दल दे आबही फुकन का। तऽ दल दै ताहि दुआरे कनिया बहुरिया लग बैठ कऽ दल दै छलियै कि दुआरि पर दल दए कऽ चलि जैतियै? हमरा बुढ़बा तऽ दुआरे पर रहियै ने। तोरा आरके नहि रही ने घरमे तऽ कहलकै बैठ। दुआरि पर छलियै ने बैठल। बैठलियै। ओ कहाँ रहो ने तऽ गेल ओ तऽ पानि भरै भागवत मे लए। गेल छलखिन कि दुआरि पर छलखिन? भागवत में साहब के बैठल छलियै। अखन एलियै, एक घंटा आइ भेलै। ई ई बात तोर बहुत हमरो के नजरमे बहुत गलत बात छै। जवान जहान जे इतना बेटी पुतोह छै, चेली बेटी छै, तऽ इतना अकेलेमे बात करना। आगू बाबा। हाँ। एकटा गप कह, तोर आरके घरमे नहि रही, हम एलियो, भाभी कल पर पानि भरै छलो, फुकान काका गो, फुकान काका गो, हल्ला करैत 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 तब एक घंटा पर बजलो। कहै छै कि जे नहि यऽ घरमे, नहि यऽ घरमे। हम कहलियै नहि यऽ घरमे तऽ गेलियै कतऽ? कहै छै कोन काज यऽ? से कहलियै रामायण पाठ करेबै, दल देने रहियै तऽ कुर्सी देलको, लाबि कऽ बैठलियै। भए गेलै, ओते रामायण पाठ नहि कर। आ एबे केलै, हमरा लग बैठबे केलै तऽ कथी भऽ गेलै? आँय, की भऽ गेलै? ई बात तऽ एना नहि बाज की भए गेलै? भेलै के देखै जा। पुतहु छी, पुतहु जकाँ अच्छा रहब। एकटा गप कहतौ, हम एकटा बात बुझै लए चाहै छियौ। मानि ले रामायण पाठ करै छी, भजन कीर्तनमे रहै छी, भागवत सुनै लए जाइ छी, मानि ले अङ्गना घर कोइ चलि गेलै, एते दिना कहियो देखने रही, आइ देखली न? अरे तऽ आ हम एहन तऽ नीके बात कहलियौ तोरा। खा मनमे छौ तोरा न जे हे जमान हे, जहान ये ना छै। सुनू, अहाँ जाउ जाउ, अहाँ जाउ, निकलू, जाउ जाउ न। हेतै लिअ। से कह। लेकिन ई बात कथी बात छै? कथी कथी इशारा करै छथिन ई सब? आँय, कथी इशारा? की कथी छलै कुर्सी जेबे पर बैठा? कुछो नहि छलै, बेसी सब मुँह नहि चलाउ। कुर्सी पर बैठा के कोन गप छलै? कोन गप रहतै? ओहिने बातचीत करै छलै, कथी बात रहतै? दादा, बातचीत? कहियो आवाज ऊँच आवाज में बात करे रहे? न अपन करे करते तऽ ऊँच आवाज में नहि बात करते। कहाँ दूर 24 घंटा जखनी जे करते से करते। भऽ गेलै, आइ दिन के बाद हम कर देलियै। की देखला? कहियो बोलै छलै या ना? एना बोलै छै। बात तऽ कुछो जरूर छै ने। हाँ। दालि में काला छै। आइ कते शान से ई बजलै। अते नखरा केना ने छै। शंखा लगतै हमरा? शंका के बात ओ अपने आप दे दऽ रहल छै ने, ओ अपने दऽ रहल छै। हम हमरा तऽ समझने छलै जे एना सुनो ने, एतऽ जे हम चलि एलियै तऽ की ने दै छलै, लेकिन देखलियै ने की ने दै छलै, पैसा देलकै कि कथी देलकै। देख रहल एना कऽ दै छलै। अच्छा, शंखा तऽ ओ भेलै हमरा। आब की रहै नहि रहै से ओ नजरिसँ हम देख नहि सकलियै, हाथ एना केलकै से देखलियै। सब चीज देखलियै, हमहूँ देखलियै, एना कऽ पकड़ल के कहलकै अहाँ जाउ। जाउ अखनी नहि कहलकै एना कऽ अहाँ जाउ, कोनो जरूरी रहै पकड़ैके? कोनो जरूरी नहि, कहै छै चलि जाउ अहाँ, भए गेलै। अच्छा ठीक छै। हाँ। ई बात याद रखना रह। हेतै हेतै। एकरा नाना गाम के पेड़ा देखेबै हम। हाँ। बाप के तमाशा देखा देबै। कहाँ सब तरियोके देखै छियै? कहलकै मोबाइल बुढ़वा कतऽ है, फेर बजेबै तऽ ए हैया हे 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 बुआये हे। अच्छा ठीके छै, आबै छी। हेतै हेतै, ओके ओके। हे हे हम सुनू ने, हम कथी कहै छी, बात के लिए भैया से बुझलियै? हाँ। ई पछाड़ जे हमर टाल वाला नहीं है जी। बांस वाला थी एमे आउ ने, ओहि बाट बुढ़वा अंगने में छै। हेतै हेतै। जाउ। हेतै, अहाँ निकलू नहि देखो। हेतै, हम हम चट सिना आबै छी। होतै। लिअ, बेसी काल नहि वेट करायब। हेतै। हेतै। अरे तोरी भला के मच्छर केना को बाबू कतऽ आबि कऽ बैठ रहलियो। ई भाभी कखनी एतै नहि एतै? हे जे आबै छै भाभी। हँ की के गेलै? कहै छलियै एतै मच्छर, ताबत हमरा खौक के देलकै। छलियै बाप रे, बड़ लेट लगा देलियै। बुढ़बा अंगने में बैठल छलियै की, तऽ हम की कहै छै, चुपे चापे एली। कोइ देखलक नहि ने? नहि नहि देखलक। हे मोबाइल डार मन क्या के लाबलियै? भाभी। हे ये न सुनू ने, काल्हिो परसू मांगब तऽ बात करै लए देब मोबाइल की? अहाँ जखनी जखनी मांगबै तखनी तखनी देब, हरदम अहाँके दए देबी मोबाइल हम। हे तेहन सुनू, कखनो जे बुढ़वा मिस्टेक लियो जे पूछब ने कोनो बात तऽ ओकरा कहब नहि सच्चाइ, नहि तऽ कहतै कि से दोसरसँ मांगि कऽ मोबाइल चलबै छै तब बात करै छै। बुढ़वा किछो किछो कीन कऽ लाबि कऽ दैए खाइ लए? हँ सरदुआ बुढ़वा कथी लाबि देतै? ओकरा खाली दवाइ लाबि दै छी, दूध चाय दही बना बना दै छै टाइम पर की? चाय सब बना कऽ कुछ कथी नहि। भाभी। आइ हम पीत के मारब तऽ कहलियै कुछो नहि करि देबै। अच्छा अहाँ पीतहुँ नहि, सुनू ने, अहाँ लए देखियौ फ्रूटी लाबलियै एकटा। आइ अहाँ फ्रूटी पीयू। लाबि देलियै? हँ, एकटा अहाँ पीयू। हँ। आ एकटा हम पीबै, हेतै ने? आइयो अथी लाग पाइप लागले लाबने छियै। हँ, ई लिअ ने अहाँ लिअ। आइये बौआ, हमरा लए फ्रूटी लाबि देलियै? ओ भी हम अपना हाथसँ अहाँके पियाबै। एहन तऽ सहनता लागले रहि जाइ है कि अहाँके भैया या कोइ हमरा लाबि कऽ देतै। खसुआ दिन चैनसँ की कहै छै, ओहो रातिके अबै छै, अपन चलि जाइ छै सबेरे उठिके। हमरा बड्ड सहनता है कि एतऽ जाइती घुमै लए, किछो खाइती। हमरा किछो संगे नहि जेबै? लाबि कऽ दै छै। हमरा संगे जेबै घुमै लए? हे शनि दिन आ शनि मन्दिर ने ने जायब घुमै लए, बड्ड मेला लगै छै। जेबै? हँ। ये सुनू ने, तऽ हम अपन बुढ़बाके कोनो दोसर बहाना करबै, बुझलियै? आ तब हमरा नेने जायब की? हेतै, फ्रूटी पी लेबै। लिअ, यहाँ पहिले पियू तब हम पीबै। बाप रे, हम कहलियै अपना हाथसँ भाभी पिएबै, अहाँ पियू, हमहूँ पियै छी। बाप रे, आइ तऽ हम ई हमरा लगमे बहुत सफाइ दैत रहै छै, एकरा देख लेलियै। एखन बादमे पेशाबो हमर सटकि गेल। जे हेतै से हेतै, पहिले एकरा पकड़े पड़तै। ई हमरा हाथ से जखनी छूट जेतै, गाले लग जेतै। एकटा गप कहू तऽ, भैया बिना अहाँ एते दिन केना रहि जाइ छी? कथी करियै हम? आब तऽ हमरा कथी पितलो रहै, बुझलियै बौआ? हम कहै छियै आब एतै ने तऽ हम कहबै हमरो लए कऽ चलै लए। हम नहि रहबै एहिठिना। कते दिन एतऽ रहबै आ कते दिन नौकरी करियै, हमरा से कहू। छोड़ छाड़ के अपने सलीम की गली, देवर संग अहाँ भाभी मजाक- संगी मंदिर को चली। अहाँ मजाक करै छियै? ना। पितलो हराबू। हम कहै छी कि अहाँ छोड़ि दियौ सब झंझट आ चलू हमरा संगे। कतऽ? हम जतऽ लए जाइ छी ततऽ। ना, पागल तऽ बता छी अहाँ, दिमाग नहि यऽ? लिअ, हम अहेँ खातिर कहै छी तऽ। अहे खातिरके बात नहि छै। मानि कऽ चलू हमरा बियाह भेल छै तऽ घरवला तऽ हमर उहे रहतै ने यौ। अहेँ टाके कहै छी, कते भौजी देवर संगे फरार भए गेलै से बुझना तऽ छै। भेलै बेसी तऽ अहाँ नाटक नहि करू, हमरा नहि नीक लगैए ई बात सब। फरार भऽ जाइ। बौआ। पहिले के हमरा से बियाह करू। ओहि दिना तू कहै छली जे तोरा हमरा निमंत्रण देले छी, हमरा एहिठाम अष्टजाम भागवत होतै, आ ई कोन अष्टजाम भागवत के कथा सुनि रहल छी बड़ प्रवचन। बाबा गो। हाँ। एक ध्यान कहै छु। उठ, कहबी तू हमरा। मोबाइल देने रहियै भाभी के, बुझली? नहि बजू ने। भैया से गप करै लए। हाँ। तऽ हम मोबाइल गेलै दै लए। घर नहि छै हमरा, अङ्गना नहि छै, दुआर नहि छै, ई बाँस बाड़ीमे रे मोबाइल लेने देने दू आदमी गप केनाइ। ई तऽ हम पेशाब करै लए निकललियै घरसँ, बाहर आबै छियै इतना तऽ हम तब देखै छियै ई तोरो के दूगो गोरे, तऽ हम कहलियै हमरे पुतोहु छियै। एक ए, जगह चल ने। देखथिन, ओना नहि बाजथिन, एहन कोनो बात नहि छै, बुझलखिन? हाँ। ओ, मोबाइल सही मे एकरा से लेने छलियै बात करै लए, ई नहि दै छथिन ताहिसँ ओकरा से मोबाइल हम नहि दै छलियै हैं, रोज हर में से साथ में देने रहिए मोबाइल। बाबा। तब बात कर के लेल तब हेतै। भाभी लिअ, हम जाइ छी। बाबा, जाइ छियौ। हाँ, जो तू जो, चला अंगना चला। जे नहि से सोचैत रहै छै बुढ़वा, बूढ़ भऽ हाँ, गेला। हाँ। दिमागे नहि सनका बता, अपनो मोबाइल नहि देतै, लोगो को नहि देतै बात खेल करै लए। करे कोइया में तेल करे, अपन घर वाला के छोड़ के आ दू दुनिया के छोड़ा सब मेल करे, हम सिखबै छै, चला। पत्रकार नहि तऽ हमर पीछा पीछा करैत रहू, कतऽ जाइ छी आ नहि जाइ छी। पीछा हम करै छियै कि तोहर व्यवहार कर कऽ रहल छै? हँ, बड़ खराब है सप्तरी वाली व्यवहार के घा दू। सप्तरी वाली तऽ इतना नाम कमेल रहे दोसरमे, आइ तेसरमे नाम कमा रहल छै। देखै छियै ने सप्तरी वालीके, दुनिआके लोकके बाँटै छहक आ घरके लोकके डाँटै छहक। हम नहि बुझै छियै, हम धिया पुता छी।